वाला है जो 10 बजे ड्यूटी करे, कोई 8 बजे ड्यूटी करे, कोई 9 बजे ड्यूटी, उपस्थित नहीं हो पवे है। क्या उपस्थित होए है तो कहे हम जाए, हम जाइ छी, जाइ छी 10 मिनट के बाद, 15 मिनट के बाद, 20 मिनट के बाद, बढ़िया जगह नहीं करो। तो वो चीज़ सब ध्यान देना बहुत जरूरी है। और जते भी साथी छी अपना सबके विधान कथी, ई विधान है ना? नहीं, विधान नहीं है। विधान नहीं है? ओई में कॉपी में वो विधान उ नीचा में दियो। ये सामने दिखाई से निकाल लो ओकरा। ओई अपन मिथिला सेवा समाज के विधान कथी, सबसे पहले तो विधान अध्ययन करना बहुत जरूरी है। जब तक हमरा अहाँ के विधान पता नहीं रहते, था नहीं रहते, तब तक हम अहाँ एक दूसरे के समझा नहीं सकै छी आ कन्विंस नहीं पाबि सकै छी। ताहि दुआरे सबसे जरूरी हमर विचार, व्यक्तिगत विचार कि विधान के बढ़िया जगह पढ़ू। जे साथी सब पढ़ल लिखल नहीं छी ओ अपन आजू बाजू वाला साथी सब जे भी होय तकरा जोरे पढ़ाओ, समझू। हमर ई रिक्वेस्ट है। तऽ काल्हि के अहाँ कथीमे लागल छी, कोई पूछि देलक अहाँ कथीमे लागल छी, गाँवमे पूछे, गाँवमे पुछलक या बाहरिए कोनो शादी भेल तैयो अहाँ खाली होटलमे नौकरी करै छी, आइसीयूमे नौकरी करै छी, खाली आइसीयूमे नौकरी करै छी, आओर कोनो कामोमे लागल छी, तऽ अहाँके मुँहसँ निकलती ने अपन मिथिला सेवा समाजमे हम लागल छी। तऽ एकर उद्देश्य कथी छै, एकर संविधान कथी छै, तऽ पहिले मालूम होबक चाही ने, पहिले थाहा पाबक चाही ने आदमी। हमरा बुझाइ हमरो नहि था।